अहाँ कते खुशनसीब छी जे अहाँके पुलिसवलासँ बियाह हैत। कहू तऽ इएह से कहै छै आइके दुनिआँमे कि जन्म दै छै माय बाप, लेकिन कर्म अपन होइ छै। अहाँके कर्ममे जे छै देख लियौ कते बढ़िआँ लड़का मिललै हन, ओ भी पुलिसवला आ सरकारी नौकरीवला, एते सुन्दर घर दुआर। हम तऽ सोचने नहि छलियै दाइ कि हमरा ननदके एते बड़का घरमे विवाह होतै, लेकिन कहै छै सब नसीबके खेल छै। भऽ सकै छै हमर ननदके नसीब तेज छै, तै चलते पुलिसवला से जे छै रिश्ता तय भऽ रहल। हम तऽ बड्ड खुश छी, पूछू मत। हमरा तऽ भौजी डर लगैया। अरे डर पुलिस वाला छथिन, की की हमरा से पूछथिन नहि पूछथिन। हमरा अरे बात के एहिमे लऽ कऽ डरे मन के की घबराइया। बात छै, हम तऽ रहबे करब, जे भी बात पूछतै साथे में रहब। हाँ, हम पूछतै से कहि देबै। प्रणाम झूनालाल जी। नमस्ते नमस्ते। आहा, खुश रहू। कहली हाँ। कि चौकीदारी में जे छै चलि रहलै हन ड्यूटी बढ़िआँ हाँ से? ड्यूटी तऽ बढ़िआँ जे हम करि रहल छियै, ओ, ताहिमे ई नहि छै कमी कोनो चीज करे। हाँ, कहलियन हाँ। कि इएह लड़का छथिन? हाँ, इएह लड़का छै, दरोगा बाबू छै। दरोगा। हाँ हाँ, पूछि सकै छी जे पूछब से। कहलियन बियाह के फाइनल भऽ जेतै ने? हाँ फाइनल भऽ जेतै, ओहिमे कमी नहि। देन लेन में नहि ने किछु? किछु नहि लेब। आँ? सब चीज हम बातचीत कियाकि कऽ लेने हमसब छी। तऽ ठहरलियै गरीब आदमी, और हमर दुल्हो तऽ देखै छियै बाहर परदेश जे छै मजदूरिएके काम करै छै, जी, जी, तऽ हमसब तऽ ओते हैसियत वाला छियै नहि जे हिनका मुताबिक देबै। ताहि चलते जे छै अगर बात विचार फाइनल भऽ जेतै तऽ एहि बेर हम सोचै छी कि अपना ननैदके हाथ पीला कऽ देबै। भऽ जेतै, ओहि लेल अकरो भगवान दया से कमी नहि छै, घर दुआर बढ़िआँ तनख्वाह छै, तते कमाइ छै ठीक छै, एनाहे नहि छै कोइ। पूछै छियनि हाँ हुनका। बतिया लेने। कहली कि मतलब अहाँके तऽ सरकारी ड्यूटी इएह है, और घर परिवार में सब केना की छन, मम्मी पप्पा सब? हाँ, मम्मी यऽ, पप्पा यऽ, एगो बहिन यऽ, भाय यऽ, मगर बहिनके विवाह कऽ देलहुँ, बहिन अपना ससुरालमे रहै छै, आओर हमर भाय बाहरमे रहै छै, ओतऽ पर अपन फ्लैट व्लैट खरीदके ओतऽ पर रहै छै, ओतऽ पर नौकरी करै छै। आओर हमरा देखते छियै बिहार पुलिसमे जॉब भऽ गेल। अच्छा तऽ अच्छा। हमहूँ एतै ए, छी। लेकिन कहली कि हमर ननैद के देखलियै केहन लागल हमर ननैद? बहुत सुन्दर यऽ, बहुत नीक यऽ, बहुत अच्छा यऽ। हमर हमर ननैद पसन्द यऽ ताहिके मतलब। लेकिन एकटा बात देखू, हमसब जे छी गरीब छी, और गरीबके एक स्थिति की होइ छै से तऽ अपने जानैत हेबै। सुनियौ ने, ओ हम एगो बात कहै लए चाहै छी, बुरा नहि मानब, बुझलियै? कहू ने। हम आ गरीब अमीर से हमरा कोई लेना देना नहीं है। हमरा पास में भगवान बहुते कुछ धन दौलत देन है, बस हम चाहै छी कि फ्री में बस हिनका से विवाह करू, किछु नहि चाही हमरा। हे भगवान, हम तऽ इएह सोचै छलियै कि हमरा ननैदके नीक घरमे विवाह शादी होय, लेकिन देखियौ आइ भगवानके कृपासँ जे छै आइ नीक घर बर आ ओ भी अहाँ सनके सरकारी ड्यूटीवला मिलल है। हमर ननैदके तऽ भाग चमकि जेतै। तऽ अहाँके जे छै अगर कोनो चीज पूछेके या हमरा ननैद से तऽ अहाँ एकांतीमे जाकऽ पूछि सकै छी, जे भी बात पूछेके या। जी बिल्कुल। ठीक छै दरोगा बाबू। जी। जे बतियाए के हुए से बतिया सकै छी। ई हाँ, बाद में ई नहि अहाँ हमरा कहब से केहनो अथी करबा। नहीं नहीं झुनालाल जी, ऐसा जे बात नहीं। पूछबाक हुए पढ़ाई बढ़ाई में हुए जे चीज में ठीक आ है। खाना ताना बनबै सबमे ठीक आ है। पूछि सकै छी अहाँ। ठीक है झुनालाल जी। कहली दाइ, कहै छी दुनू गोरा जे छै बात कऽ लेब आपसमे कोई भी बात। हम की बात करबै? देखी, अरे आइ काल्हि तऽ समय ओहन चललै हन, ई नहि ने कहबै काल्हि होगा कि हमरा भाभी जे छै कोनो चीजमे फंसा देलकै छै, तऽ खुलि कऽ बात कऽ लिअ। आ रिश्ता भी कते सुन्दर, अहाँके तऽ भाग चमकि गेल। हम तऽ जे दुआ मांगै छलियै भगवान से ओ आइ हमर लागि रहल यऽ कि मुराद हमर पूरा भऽ रहल यऽ। तऽ चलते जाउ आर बात जे छै जे जे पूछथिन ओकर जवाब अहाँ दऽ देबै। ठीक छै। एकांतीमे चलू, आ नहि हेतै तऽ अपने सब जे छै हाँ, साइड अपने भऽ सब जाइ छै, साइड दुनू भऽ बात जेतै। कऽ हाँ, लेथिन। सही छै। चलू। अपने के नाम की भेल है? हमर नाम भेल मनसुखा। ओ कहिया नौकरी लागल? बस ज़्यादा नहीं, 1 साल भेल है। 1 साल। कहाँ पोस्टिंग या? पोस्टिंग जहानाबाद में। अच्छा, कते दिन पे घर आबै छियै? कहाँ फंस गेलियै हम, कहाँ फंस घुसि गेलियै। घर 6 महीना पर छुट्टी मिले हमरा सबके। 6 महीना पर छुट्टी मिले अहाँ सबके? जी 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 जी। लेकिन पुलिस के नौकरी में तो कहियो छुट्टिए नहीं मिले छै। My God. हाँ, जहाँ तक हमरा पता है पुलिस के नौकरी में कोई छुट्टी नहीं मिलै नहीं, छै। ऐसा कोई बात नहीं छै। इमरजेंसी पड़ै छै ने तऽ हमसब सरके एप्लीकेशन लिख के देलहुँ तऽ सर हमरा सबके 6 महीना पर आबै दै छै। हाँ, इमरजेंसी पर। अच्छा ठीक छै। तो शादी के बाद तो घर आयल जायल करबे ना? हाँ हाँ हाँ, जरूर, किया नहीं, जरूर एबै शादी के बाद घर, किया नहीं। सर के हम कह देबै कि सर 1 महीना के लिए हमको छुट्टी दे दीजिए, हम नया नया शादी हुआ है। जरूर जरूर जरूर। और ठीक छै, अगर हमरो से कुछ पूछबाके है तो पूछ सकै छी। हाँ जरूर, बस ज़्यादा नहीं हम पूछब, 2-3 गो सवाल पूछब अहाँ से। हाँ। अपने के शुभ नाम की भेल? फोफी कुमारी। बहुत अच्छा सुंदर नाम है। और कतेक तक पढ़ल लिखल छियै? ग्रेजुएशन फाइनल भऽ जेतै अब की बार। हाँ। My God, तऽ बहुत पढ़ल लिखल है, तें दुआरे घुमा फिरा के एते सवाल हमरा से करै छै। बहुत अच्छा बहुत अच्छा। अरे वाह, जेहन हम मनमे सोचने छलियै ओहने हमरा लड़की भेटल। पढ़ल लिखल छी। अच्छा छोड़ू, खैर खाना पीनामे चलू, ओ लागै छै बात भऽ गेलै हन। और ऊपर से हमरा सिलाई कटाई सेहो आबै छै। ओ नहि नहि, हमरा दुकानके नहि खोलबाक यऽ सिलाई कटाइके, बस हमरा अहाँ घर सम्हारि लिअ, बस हमरा लिए इएह छै और बस किछु नहि हमरा अहाँ बस। की भेल हमर ननद के केहन लागल बात विचार? बहुत नीक, बहुत सुंदर, बहुत जते सुंदर अपने छथिन ओहिसे सुंदर ज्यादा कहीं हिनकर बात छथि, बहुत नीक बोलै तहन छथिन। की आब हम ई बात के जे छै फाइनल समझ लिए, जहन जे हेतै और सब कोनो बात तऽ हमरा फोन पर जे छै। नहीं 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 नहीं, हमरा तरफ से बिल्कुल ओके या ओके या, कोई दिक्कत नहीं। तहन ठीक छै दाइ, अहाँके साथ जे छै दुनू गोरा के साथ हम एकटा सेल्फी लऽ लै छै, यानी कि फोटो जे छै हम हर जगह पहुँचेबै ने, भेजबै ने कि हाँ अहाँके फोटो रिश्ता लऽ के की तय करतै? भेलै, लड़का की ई फोटो लऽ के की करतै? चलते चलू ने। My God. दुनू My गोरा God, के जे कहाँ फँस फोटो गेली? साथ में खींच लै छियै। की कहै छियै? कहली कि अहाँके आर हम अपन ननद के दुनू के साथ में फोटो हम खींचे ला चाहे छै, एहि चलते कि जगह जगह जे छै हमरा कहते ना कि लड़की के रिश्ता जे अहाँ ननद के लगले हन से कनि फोटो देखा बिना दिअ। फोटो से नहीं चल सके है। अरे केहन बात बाजै छियै, वैसे भी हम हिनकर भैया के भेजबै ना, हुनको भी तऽ पसंद पड़बाक चाही ने, हुनकर बहिनो है, ताहि चलते जे छै। सारा भंडा फोल हो जाएगा, कहीं फोटो वायरल हो की गया। सोचै छियै? एम्हर आउ ना। तो। कुछ नहीं बोले कि भौजी के मन छै भैया के पास फोटो भेज। हाँ। एतै कनि टोपी उठा लिअ। ओ, सॉरी सॉरी सॉरी। हाँ एकदम एकदम स्माइल में एकदम पूरा फ्रेश फोटो अयबाक चाही, ताकि हमर दूल्हा देखथिन तऽ कहथिन कि हाँ। आहा, आहा। देखियौ कते सुंदर फोटो एलै हँ। आब जे छै ई फोटो हम भैया के भेज देब। तऽ कहलहुँ चाय पानि पी लेथिन तहन जैथिन। नहीं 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 नहीं, हम चाय नहीं पिए छी। चाय से गैस बने छै ने, तें दुआरे अरे हम सब नहीं केहन पिए बात छी। कहै छी, आब तऽ अपन घर भयल अहाँके और रिश्ता जुड़ि गेलै, तहन तऽ अहाँके लिए जे छै बुझियौ बुझियौ। अरे हम नहि कहै छियै तऽ अहाँ कहियौ ने चाय पी लेथिन। ठीक छै तहन झूना लाल चलू जी। दरोगा जी बाबू चलू। अरे झूना पसंद भेल ने? हाँ, अरे कोनो चीज में नहीं जाती। नहीं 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 झूना लाल जी कोनो नहीं। कहि दियौ ने 3 तारीख के यहाँ पढ़ते या कहि देत। तहन कहली झूना लाल जी। हाँ। कियाकि अगुआ तऽ छियै अहाँ। जी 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 जी। ताहि चलते कहै छी हाँ। दिन तारीख जे छै सबटा हमरा फाइनल कऽ कऽ फोन पर हमरा बता दे। ठीक छै, ठीक छै, ताकि हमहूँ सब जे चीज छै- बता देब। हाँ, हमहूँ ने तैयारी करबै। हाँ। अखन लड़की वाली जे छियै ताहि चलते अहाँ सब बता देब। ठीक छै ठीक छै, फोन पर हम तुरंत बता देब। प्रणाम। प्रणाम प्रणाम। चलो। ये बटर बटर कर रहा है। हाँ, हमारा लंग बोलने में क्या हो रहा है? की झुनालाल जी, हाँ? लड़की तऽ बहुत सुंदर छै, मगर हाँ। किछु किछु एहन बात पुछलै ने हमरा कनि मोनमे घबराहट भऽ गेल। क्या घबराहट? होइ छै होइ छै एना कि हम आब देखियौ कहियो हमरा कोइ लड़की भेटलै ने, हाँ। ताहि दुआरे हम कनि घबराहट भऽ गेलै। क्या प्रथम बेर देखे? हँ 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 हँ। और नहीं देखे थे एते कतौ। दिन भऽ गेलै कोई लड़की से प्यार मोहब्बत नहीं ना भेलै। अगर भए रहतै तऽ इज्जत टूटल रहतै हमर, तें दुआरे कनि ओकरा लड़की के इतना सामने हिचकिचाते थे ना तो हमको डर होता था कि टूट नहीं जाई हाँ, वो नहीं जाए। नहीं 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 आ तऽ वाह, हम अपने सम्हारि लेबै हर चीज में, ठीक है? ठीक है, हम तो संभालबे करेंगे मधुआ है तो। हाँ। भौजी। हाँ। कोन सोच में डूबल छियै? की लड़का पसंद नहीं आयल? ये दाई, लड़का तऽ हमरा पसंद आयल। तऽ फिर? लेकिन एगो बात जे छै हमरा मन में खुटकि रहल यऽ। कोन बात? आइए दाई। हाँ। दरोगा, दरोगा के मतलब जानै छियै कि थाना के कते बड़ा इंचार्ज यानी कि सबसे हेड होइ छै। आ ओ कहै छै साल भरि हमरा दरोगा के पोस्ट भेला भऽ गेल। हाँ। आ ओ बिना गाड़ी के एलै, पैदल एलै। अरे दरोगा आबै छै तऽ देखै छियै ओकरा साथ कते शासन रहै छै आ कते अपने आपमे जे छै गर्व रहै छै कि हम दरोगा छी। लेकिन एहन सन तऽ हम ओकरामे किछु देखलियै हन नहि। भौजी, एहि बात पर तऽ सब हमरो बुझाइए और हुनका से कुछ कुछ हम पूछबो केलिए, लेकिन हिचकिचा हिचकिचा के जवाब दै छलखिन। वएह बात ने, इएह बात जे छै हमरा चुभि रहल। अरे ना चारि चक्का, कम से कम मोटरसाइकिल से तऽ अबिथिन ने। वएह तऽ हम लेकिन कहि रहल। ओहो नहि। आखिर बात की भऽ सकैए? अरे बात की होतै, ताहिके लिए हम सोचलियै हन की कि एकर फोटो तऽ हम खींच लेने छियै। हाँ। तऽ एहन करती कि दुनू ननद भौजाइ जे छै थानाके नाम कहबे केलकैए। हाँ। ओहि गाँवमे चलितहुँ आ पता लगैतियै, कियाकि दरोगा छै आ तऽ दरोगा ओते के दूर तऽ के इलाकामे जे छै चारू ओकर एरिया के शान लोक चलैत हाँ, हेतै चारू एरिया के लोक जानते आ चिन्हैत हेतै। हाँ। कियाकि शादी बियाह तऽ कोइ खेल नहि छै, जीवन भरिके ई रिश्ता छै। ताहि चलते सोचलियै हन कि दुनू ननद भौजाइ चलती आ बातके पता लगेतै कि आखिर बात की छै। सही कहलिए भौजी, अगर मन में डाउट है तो डाउट क्लियर करेला आखिर अपना सबके जाही पड़ते कि आखिर में सच्चाई बात छै की। सही बात। जाना पड़ते, कियाकि आइ के दुनिया में जे छै रिश्ता लोक झूठो के बना के जे छै जोड़बा दै छै ने। खैर, सब बात छोड़ू और चले के तैयारी करू। ठीक और छै। जाके देखै छियै कि हुनकर सच्चाई आखिर छै की। आइयो, अहाँ भोरे से कतऽ छलियै आइ? कतऽ छलियै? मंदिर गेल छलियै। अच्छा, मंदिर गेल छलियै? हमरा तऽ कोई कहलकै हन कि अहाँ पुलिस के वर्दी पहिरने छलियै। कतऽ गेल छलियै, सही सही बाजू। पुलिस के वर्दी? हाँ। हम कोतरा पुलिस के वर्दी पहिरबै? कोई अहाँके वैसे ही कान फूकि देलक हो। अच्छा, लोक सब ना बुड़बक नहि छै जे हमरा झूठ कहतै। हो, ई मौगी के की समझाइए, समझ नहीं आबै है। गोर लागै छी चाची। हाँ, के सच के छी अहाँ? कहलहुँ कि हम सब चौरापट्टी से एलिए हन। हाँ। हम अपन ननद के विवाह एहि गाँव में लगेलिए हन। केकरा घर में? कहलियन कि एहि गाँव में मनसुखा कोई दरोगा छै? हमरा गाँव में कहाँ केकरो दरोगा के नौकरी है? यहाँ सब एलियन की करे ला? आँय? लेकिन यहाँ गाँव के नाम कहले? हाँ, कहली फोटो छै ना। हाँ। फोटो चाची के देखा दियौ ने। हाँ, चिन्हैत सही बात। हेथिन। सही बात। चाची देखियो, हैया ई लड़का छै, हैया ई लड़का। आ ये के को है ये? ई तऽ पुलिस के अथी पहिर लै है ड्रेस आ सबके ट्यूशन पर ठकने घूरे है। ठकने घूरे है? हाँ। ट्यूशन पर ठकै छै? हाँ, सबके पाई कौड़ी ठकै है पुलिस। कहलहुँ कि अहाँ एकरा चिन्है छियै? हाँ, चिन्है छियै, हमरा घर के बगल में है एकर घर। ताहिके बदला एकरा नौकरी नहि छै? नौकरी दरोगा चौकरी नहीं है, कुछो नहीं है। वो वर्दी वाला पहिर के सबके ट्यूशन पर ठकने घूरे है रुपया। हे भगवान, हमरा पहिले आत्मा कहै छल कि ई लड़का फरवड छै। सही बात, हमरो मन में सएह लगै छल। कहलियन चाची कि एकरा बियाह भेल छै कि कुमारे छै? है कते मौगी के बियाह कऽ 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 सबके बेच बेच आबै है आ एगो घर पर है। यानी कि बेच आबै छै? हाँ। धंधा करै छै? हाँ, बेच मतलब आबै है। शादी ब्याह कऽ के लाबै है घर में आ बेच दे है फेरो? हाँ, बेच आबै आ है। फिर दोसर ब्याह करे है? हाँ। तऽ खाली भौजी तें चलते हमरा मन में खुटकै छल कि जहन ई बात के रुक रुक के बोले छलै, कियाकि जकरा पास नौकरी रहतै, दरोगा रहतै, तऽ ओ दरोगा जे छै हुनकर अलगे अलगे पहचान रहै छै। अलगे अलगे रुतबा रहै छै। कहलहुँ चाची कि हमरा सबके कनियो के घर देखा दिअ ना। हाँ, चलू देखा दै। चलू तऽ चल चाची। तब देखो तऽ ई झूठ किया बजले से पूछबै। कथी लए हमरा भगाबै छी? एह, किया भगाबै छी? निकल रास्ते में पानी देना, ठीक ना? तोरा हम आज देखै कौन देखै कथी करे खाना पीना नहीं। अरे घर वाला छी हम अहाँके। तोरा घर वाला देखियौ। अरे अरे। देखियौ बा, घर वाली मारे है ठका रही से। देखियौ देखियौ, चपले चपले चले चले। भौजी मुंह क्या छुपाई छी? दरोगा बाबू के घर वाला पीट एते रहल है। छलक बाज इंसान हम आज तक नहीं देखलिए। कहू तऽ अहाँ सब के छी? हे, अहाँ के घर वाला गेल छल हमरा ननद से ठक फुसला के बियाह करे कि हम दरोगा छी, लेकिन एहन वक्त पर जे छै हमरा अपने खुटके लागल मन कि अरे दरोगा रहते तऽ दरोगा के अलगे रुतबा रहै। रहै छै। ओ तऽ शुक्र छै जे ई चाची हमरा बता देलखिन, जहन हमसब पता लगाबे ला एली। सुनी सुन, तोरा जे हम पूछलियै तू कतऽ गेल छलै, तो की कहली? हमर दोस्त हमरा कहलकै तू वर्दी में बड़ नीक लगै छी साला। अरे ला शरम कहीं कोना होइत तोरा, ला शरम कहीं कोना। तू के चाहली हमरो से बियाह कर के हमर जिंदगी बर्बाद कर देबही, बर्बाद कर देबही। 10 गो बियाह त करबे केली, सबके बेच बाबू हो। अरे ई भाई ने बियाह केले, दस गो बियाह कर सबके बियाह कर के बेचबी। चप्पल से एकरा हम चप्पल बियाह कर, बियाह तू और बियाह कर, बियाह और बियाह। आओ बाबू, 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 ना, ना, छोड़ दो, छोड़ दो। तू की समझ लेली कि 10 गो मौगी से शादी कऽ के जे छै सबके जीवन बर्बाद कऽ दिए, आ हमरो ननद के जीवन बर्बाद करे पर लागल छले? अरे बेशरम, अरे एगो मौगी तऽ सम्हरै नहि छौ आ तू चलले हम दोसरा मौगी से बियाह करे, आ ताहिमे दरोगा। है, कमा खटा के नहि होय से सबके ठकने घुरै छै, तऽ मार गार खाइ छै। कहू तऽ छियौ। अरे चाची, पुलिस के वर्दी पहिर के गेल कि हम दरोगा छी, और हम सब समझली कि दरोगा छै। ओ तऽ शुक्र छै जे हमरा मन खुटकै छल कि दरोगा तऽ छै, ओकर अलगे रुतबा रहै आ छै। कमाई में घून लागल छौ जे बियाह शादी कऽ के लाबै छी लड़की सबके बहला फुसला के, गरीब के बेटी के, आ दऽ के बेच दै छी। खेल समझ लेली हम, शादी खेल समझ लेली हम। धंधा बना ताकि लेने हम। खेल लिया फेंक दिया। अरे शादी जिंदगी भर के होइ छै आ जिंदगी भर साथ निभावे के होइ छै। अरे तोरे एहन एहन पापी जे छै आइ काल्हि के दुनिया में कतेको लड़की के जीवन बर्बाद केलकै। एहि तरह झूठ बाजै छै कि हम विदेश कमाइ छी, हमरा सरकारी ड्यूटी है, हम एसपी छी, कलेक्टर छी। एहि नाम पर जे छै ठकै छै आ कतेक गरीब बेटी के जीवन बर्बाद होइ छै। ताहि चलते ई तऽ एहन वक्त पर जे छै हमर ननद के जिंदगी सभरि गेल, नहि तऽ नहि जाने आइ हमरो ननद के ई जीवन बर्बाद कऽ दित। सम्हारि जो आब, सम्हारि जो। चलू भौजी चलू। कहता के दाई गे दाई, की एहन एहन ठकहट लोक, एहन एहन। आउ चलू चाची बुझियो। अरे ताहि चलते कहै छी दर्शक बंधु, जे हाल हमरा सबके अगर हमरा ननद के साथ होयवला छल, एहन हाल अहाँ सबके साथ नहि हुए। ताहि चलते अगर शादी विवाह करै छी तऽ देख सुनि कऽ जाँच पड़ताल कऽ शादी करू, ना कि एहन दिन नहि देखे पड़े। आइ हमर ननद के जीवन बर्बाद होय से जे छै हम बचा लेली, ताहि तरह अहूँ सब भी अपना बाल बच्चा के जीवन बर्बाद होय से बचा लेब।